सरकारसँ सवाल पूछनाइ कखनो गलत बात नहि छै। सरकारसँ सवाल पूछैवला एहिना देशमे बहुत कम रहै छै, लेकिन नेहा सिंह राठौर जे छै ई सरकारसँ सवाल नहि पूछै छै, ई भारतेके जे छै हरेक बेर कटघरामे ठाढ़ कऽ दै छै। अगर बहुत सारा रिकॉर्ड अहाँ सब देखैत हेबै कि जहन एहन देशमे मुद्दा आयत जाहिमे पूरा देशके एक रहैके कोशिश करबाक छै, या काफी हद तक एतऽ अहाँ देखने हेबै पूरा राजनीतिक पार्टी जे छै एक होइके कोशिश करलकै हँ, सर्वदलीय बैठक भेलै आ सब दलके नेताके एकेटा चीज भेलै कि पाकिस्तानके कड़ा जवाब देबाक चाही। एहिमे ई अभद्र तरीकासँ भारतके प्रधानमंत्रीके बारेमे या कोनो भी तरीकाके बजनाइ ई नेहा सिंह राठौरके पुरान आदत छै। सवाल पूछैसँ ककरो दिक्कत नहि छै, लेकिन ई एकर गंगा हमेशा उल्टे बहैत एलै हँ। अहाँ सब की लागैए नेहा सिंह राठौर सही छै? एहिमे हम बहुत आदमीके देखै छी अपन अपन व्यूज छै। हमर व्यूज एकेटा छै कि एकर सवाल पूछनाइ कोनो गलत, लेकिन एकटा तरीका हेबाक चाही। ठीक छै, अहाँ हमेशा एक तरफा जे छै मतलब सरकार सरकारके मतलब कटघरामे ठाढ़ कऽ दै छियै, अहाँ सरकारके नहि ठाढ़ कऽ रहल छियै। नरेन्द्र मोदी जे पी एम बनल छथिन ओ लोकतांत्रिक इलेक्शनके बाद बनल छथिन, यानी पूरा देश चुनि कऽ हुनका ओतऽ बैसेने छै। ठीक छै, नेहा सिंह राठौर जी अहाँके ई बात नहि समझमे आयत, कै दुआरे ने कि अहाँ ने एकटा अलगे विचारधाराके लेडीज कहिए सकै छी, अहाँके लेडीज छी। लेकिन सबसँ दिक्कत बात एहि बातके छै कि बहुत आदमीके ई लागै छै कि नेहा सिंह राठौर जे छै बहुत बढ़िआँ काज कऽ रहल छै, कियाकि ओ सवाल पूछि रहल छै। नेहा सिंह राठौर सवाल टा पूछतै तऽ दिक्कत नहि छलै। नेहा सिंह राठौर एहन डिफरेंट सिचुएशनमे अपन चेहरा चमका रहल छै, व्यूजके माध्यमसँ लाखों करोड़ों आदमी तक पहुँचैके कोशिश कऽ रहल छै। नेहा सिंह राठौर अपन अबैवला टाइममे एकटा राजनीतिके एकटा रोटी सेकैके लेल हम अखने कहि रहल छी जे कोनो ने कोनो पार्टीसँ एकटा टाइम हेतै कि नेहा सिंह राठौर लड़तै। एहिमे बहुत आदमी अबै जे अहाँसभ हमरा गरिएनाइ शुरू कऽ देबै कि अरे भाइजी हम राजनीति, हम राजनीति नहि करै लए एलहुँ हँ। ओहो वीडियो बनबै छी, एतयो वीडियो बनि रहल छै। एकेटा बात बुझियौ कि नेहा सिंह राठौर यदि सवाल टा पूछतै ने तऽ नहि दिक्कत छलै। बहुत सारा एहन एखनो पत्रकार छथिन जखन पूछि रहल छथिन कि भारतके तऽ विफलता छै, 100% विफलता छै, हम खुद कहि रहल छी भारत सरकारके तऽ बहुत बड़का विफलता छै। पहिले एते बड़का आतंकी हमला हेबाके नहि चाही, केना बंदूक लऽ कऽ पहुँच गेलै कतऽ, अहाँ किया नहि पालागाममे एकोटा मतलब ओतऽ जे छलै सैनिक छलै। बहुत सारा सवाल छै, एहि सवाल सबके मोनमे घुरिया रहल छै, लेकिन भारत एक छै ने। ओहि बीचमे केओ वीडियो बना कऽ नेहा सिंह राठौर सिर्फ आओर सिर्फ पॉपुलैरिटीके जे एकटा गन्दा नाच जे होइ छै ओ गन्दा नाच खेला रहल छथिन। बहुत आदमीके लागैत हैत कि नहि नहि ओ सही छथिन। अहाँके सोच सही यऽ कि इहो टाइममे सरकारसँ सवाल पूछनाहर चाही, लेकिन ओ सरकार